एते काम रहै छै ने भोरे उठी तकर बाद ओ ओ ओ एते काम रहै छै किछु कहै के आब देख देख बर्तने बासन करल कि खाना बनि गेलै खाना नहि बनलै एखन रोटी हम बुझै छलियै बुझै छलियै जखने अहाँके हम देखलियै ने धुएत जे तखने बुझि गेलियै की ठानै छै मम्मी हैं? लेट भऽ गेलै आइ ठीक छै ने कनि लेट भऽ गेलै आब कऽ लै छी जल्दी जल्दी भऽ गेलै सबटा काम कनी लेट भऽ गेलै हन कनी ये देखियौ ग तऽ लोक काम काज पर कहाँ से कहाँ लोग गेलै हन हिनका एनाहिते अहाँके ओनाहिते लेट भऽ जाइ अन्नी की एक दिन की लेट भऽ जाइ छै जे ई है एक दिन हम अहाँके भनर भनर केने छी एक दिन भनर भनर करब नहि तऽ हम तऽ अपने कहै छलियै आब जाइ छी सब कऽ कऽ हँ खाना बनेबै तऽ अभी जे बुढ़वा के पेट में चूहा कूदे है तो कथी से बुझते एगो बात कहू खाय ला दसो नहि तब पता बाजलै हँ हँ आ हिनका अखने भूख लागि गेलन घर यहाँ के घोड़ा है सएह तऽ घर कहै यहाँ के छी घोड़ा है 11 बजे है 11 हँ 11 बाजै छै कोनो 11 बाजै छै तऽ ई तऽ नहि भेलै जे 2 बाजि गेलै 3 बाजि गेलै हिनका एखन तक खेनाइ तीन नहि की देलियनि पाँचो बजे बना आबा कऽ। पाँचो हँ बजे हँ हिनका देबे नहि करै छनि खेनाइ तेनाहिते बता बता एक दिन की कनि लेट सेट भऽ जाइ छै जे ई पता नहि केना करऽ हम लागै छै घूम चौहद्दी घूम गेली हन आ नहि हम तऽ घरमे बैसल आराम करै छी आरामे करै छै आराम तऽ लेट किया किया भऽ लेट गेलै भेलै बहुते बीमारी काम भेल छलै है कपड़ा सब छलै बर्तन सब छलै से सब छलै आ बेसी ज्यादा बाजत नहि ठीक छै ने हिनका बीमारी हेतनि नहि देबनि आ बना बाजि देलै तऽ लागि हँ गेल जखन मोन हैत तखन हम बनायब जखन मोन हैत तखन बनायब हँ तऽ ई कहियो ना कि मन में बदनेती है बदमाशी है जखन बनायब बनाबैत रहू हिनका मोनमे छनि बनाबैत ने रहू जखन मोन हैत तखन हम बनायब जाइ छी पता बर्तन सब कऽ कऽ घर गार्जियन नहि बजतै तऽ कथी बजतै के बज दोसर कोइ एतै बजलै दोसर दोसर के कोइ दै छनि मजा खाय लेल? उठेतै मजा दोसर दै छनि खायके लेल कि घरेके लोक दै छनि हँ तऽ कहाँ कहाँ दऽ देलियै कहाँ दऽ देलियै नहि हम तऽ दबे नहि करै छियनि टोल पड़ोसके लोक हिनका दै छनि खाय बता लेल बता चल हम पर ओहो केला मछली ओ छोड़ि हँ तऽ दी छोड़ि दियै छियै छोड़ि दै छियै जाके सुतले रहियै ने जाइ छियै सुत आराम करै लेल हम सुतले रहै छियै हमर देह तऽ पत्थर के छै अखनी जे कोई आबे करे कुटुम्ब चाहे कोई आबे घूमी फिरी के जेना लाते कतेक सर की कहत? कुटुम्ब आबै थुकने छै ने जाय? कतेक सर कुटुम्ब छै ने सब हिनका लग आबै छै तेनाहिते हँ ओनाहितो घरक जे औरत सब होय तऽ चकचका के हँ तऽ रखलक के के करै छै हम नहि करै छियै हँ के करै बड़ छै करै छी ने ओनाहितो एक मोटा लगल है सबसे तऽ किया नहि साफ कऽ दै छथिन कऽ देथुन हिनका औरत नहि के हैत काम है भोरे उठ के काम धाम अगना घर के छियै ससुरो के काम छियै देखथुन ग अपने भाय के कते करै छै हँ। सबके हिनका सनक नहि छनि तऽ हमर भाय ठीक छै? घर नीपे है हँ तऽ हिनका हँ देख हरदम झाड़ू लगबैत रहै छै अथी करैत रहै छै तऽ की हम फेर गुस्सा नहि करै छियै फेर गुस्सा अगना नहि करै घर कदू बे आ हमरा तऽ देखबै छथिन दोसरक परतर अपने किया नहि सीखै छथिन अपने सीखै सीखथुन छै ने हमरा के सिखायत आ हम ककरा सिखायब एतेक ओकरा घरमे होइ छै गुहा गिजी जतेक ई करै छथिन तते हँ तऽ अहाँ एहन पुतहुओ नहि है हँ, बुझलियै बाप रे बाप जखन पल्ला पड़तन बोली के ने, कारण। तहन जाउत जाउत तखन भाइये संग रहिये बस ल। आ कहिहथिन जे ओकरे पुतहु कनको के कहि दिअ देली खाय तऽ लए। जाउथ न हँ? हमर कर्जा धारने है कर्जा धारने। ओकरा लग हम हम जइयै तऽ कर्जा देने छियनि कर्जा धारने धारने छी। छियनि। हँ। कथी के ये हँ? पुतहु छी पुतहु जकाँ पुतहु रहू छी पुतहु छी तऽ कर्जा बियाह धारने। कऽ के आयल छियै पैसा लऽ कऽ दऽ कऽ तकर बाद आयल छी ओना नहि ओ छियै, ठीक तै छै? दिन हँ। करोड़ो रुपया बाप दऽ देने करोड़ो वला मुँह छल ने हिनकर जे बेटा फेर के, मुँह छल जबान ने पर जे लगाम करोड़ो दिअ। दैतन। बुझलियै? ई अपना जबान पर लगाम दो बहसबाजी केने हम छल छोड़ि दै छियै खेनाइ पिनाइ नहि बनबै मन सोते खाइ ले तकर देखा। तब हम नहि बनेलियै छोड़ि दै ये छियै हमरा जे आधा खाना- घंटा के अंदर में बुढ़वा लंग थरिया आबे के चाही हँ आबि बुझलियै? जखन खा लियै हेबे गरमे करत। गरम अहाँके गरमे गरम की कहू अखन बाप दादा सेहो बेसी हमरा बाप दादा पर नहि बुझलियै? जाय हिनकर मरलाहा बाप दादा के हम उकैट फेर देबै। कहि देलियै हमरा मरलाहा पर नहि जाओ सबके हम उकैट देबै बुझलियै? हिनकर बाप के दादा के नाना के सबके हँ तऽ सबके चालि पुरखा चालि के। एहन रहत तऽ कबे जे लोक के होइ कि माय बाप सिखा के भेजे है किछु कि भोरे उठी है काम काज नहि करी है नहि को नहि सेवा पानी नहि करी है नहि कऽ देबै हिनकर बापक नौकर छी अच्छा, डरिया बोली। हाँ? हिनकर बापक नौकर एहने बोली पर मन करे हम मुंह के सोच कऽ हँ, दीती देखथुन कन देखथुन मुँह के सोच कऽ कऽ। जहाँ हिनका नहि दुइये इएह बर्तन डंटा उठा लगल कऽ ने। देखथिन हिनका इएह उठा कऽ नहि तखन मारिहे तखन फेर मार- की। मार- मार- हिम्मत मार- मार। हिम्मत ये। एखन देखथुन ने मारि कऽ बता तकर बता बाद ई औरत के लक्षण है पुतोह के लक्षण है लक्षण। आ ई मनसा के लक्षण छै बुढ़वा के ससुर पर लक्षण उठतै। छियै जे पुतहु के जेतै मारै के लेल से हँ? अखन जब 10 गो के बुला हँ तऽ बजाबथुन तऽ ने की दस कहब? 10 गो के बजाबथुन हमरा डर नहि होय ककरो कि हमरा खाइ हँ लेल दैया डर किया हो हँ? मैं ओकरो कि हमरा खाइ लेल दैया जे हम ककरो ककरो ओनाहितो अहाँके सब गाँव के लोग धुरसी धुरसी हँ करे सब धुरसी धुरसी हँ हिनका नीक कहै छै जे बड़ नीक छै खेलक हँ। मिश्री लाल बुढ़बा बड़ नीक छै छेबे पुतहु के करे डेब के रखने छेबे छै करे। देख छियै हँ? ककरो से उठ पटांग झगड़ा करै छियै के गाँव के लोग की कहै छै से तऽ गाँव के लोग हँ तऽ तक अहाँ तऽ देखैत रहै डीजे लगा के लोग कहैत रहै डीजे ने लगा के दिमाग हमेशा खाली बहसबाजी खराब केने केने रहब कनि बोलि की दिअ बोलि की बहसबाजी हँ बोलि की हँ देबै, एखन तऽ जते जल्दी ई सब करू आ तकर बाद नहि नहि बनेबै, नहि किछो करबै। ये, देखै छियै अहाँके गुस्सा आबै देखै छै, छियै हमरो हम। आबै है। हँ तऽ देख आबैया ने हम बड़- गुस्सा तऽ बना लिअ खाइ लिअ हम अहाँके बाबूके नौकर नहि छी जे अहाँके खेनाइ बना कऽ दै छी देख छ, देख छ, बहुत देख सुन, ये हम जब बहुत नहीं ठगै छै। तखनी हिनका नहि पूछ देबनि, पूछ देबनि। हाँ? हिनका नहि पूछ देबनि। ई देखू ले तऽ, ई ले आ दी चारि फट्टा एहन एहन तखने तऽ ठीक ससुर हेतै जे मारै लेतै करै लेतै, हाँ? लाज नहि लगै छै तोरा? हमरा ला गार्जियन समझे ने, समझे ने। मारबा मारबा, हाँ? हमरा बाप दादा को कतऽ करना मारलकै? कतऽ मारलकै ये? हमरा बाप दादा के नहि वोट लग, हाँ। दरभंगा में भर्ती कतै। हमरा बाप दादा के नहि उठतै यौ। तू तो ऊपर क्यों हाथ उठेलकै ये? अरे हाथ कोई चाहे के हाथ हाथ उठिए ना, समझलिए मुँहे से अपना आँखि से समझलिए। देखलियै हन एखन, हाँ? आ तखनी बुढ़ौरा जे झूठ पाइ छै से 11 12 कतौ बजे नहि जा रहै छै रहल बुढ़ौरा, ई बुढ़ौरा अखन तक ई कतौ बर्तन में जे देखी तऽ बर्तन में जे आ कहे हम सुतले छली, हम नहि हम मन सुतले छलियै। एक बात कहू, जतेक काज छलै घरक तखन हुनकर लेट भऽ गेल, तखन जाइ छियै खेनाइ बनबै। राति में काम ताम छलियै, बुझलियै? हाँ, मोबाइल टच मोबाइल पर देखे तो 12 1 बजे तक। हाँ, तोरा जादा पता छ, इएह देखैत रहै छ जे की की के की करै छै, हैं? ओहो रे, तोरो मिर्गी उठे हो। तोरो मिर्गी उठै। मिर्गी समझदार उठै छै तोरा बुढ़बा उठै छै। एखन। तोरा मिर्गी उठै। मिर्गी उठती तो तोरा सबके उठै। झाड़ि कहि पीट जाए देती। ना करै छै। तोरा न थकै चलि खेबे खेबे मलगप्पा बनल हो। बुढ़ौरा रे। कहि खीर जाए बना ना के करै रख। छै। बुढ़ौरा गुम घीच कऽ मरत, बुढ़ौरा के फेर पिलुआ फड़तै। कहीं मुंह पर लगा देतौ। कैंसर धरतै एकरा, पिलुआ फाड़ि देतै। एकर हाथ पर एना देखै छ देतै। तो देखबा कि गोसाइये घर के डंटा है। हाँ, तऽ डंटा से तऽ मुँह उएह डंटा लऽ कऽ सीधा शांत रह फाड़ि ना देबौ हो। तोरा। शांत की रह, शांत की रह, पिछुआ हम आगि लगा दे, शांत रह, शांत रह। दोसर घर में होइ छै तऽ हम सब कहै छियै देखी केना झगड़ा होइ छै, हैं? हाँ। हमरे घर में जहन काल ओतऽ छै। भाय ओ, तऽ अपना काल भायके बहु। नहि देखै छै, अपना तोर भायके बहुत काल काल छौ, अच्छा, बुढ़ौरा के बहुत खा काल गेलियै, बुढ़ौरा के खा गेलियै। पट काल पट छियै हम से। समझाबै छै काल गाड़ी। छियै। शांत रहू ना। शान्ते छी हम, लेकिन जहन बाप ओना करैया तऽ की हम छोड़ि दियै यौ? हाँ तऽ कहीं एखन मुंह बेगर पर बात लगा कयल देबो, छै की? चुपचाप खाना हमरा केओ बनेतै। नहि छै, माय बाप केओ दूरा नहि। पर छियौ, आधा घंटा के अंदर में चाहिए। हाँ तऽ खाना बना दै छै, ककरो ओहि लेल ससुरी जे छै, दशा करै बोखार छै। ने अथी इएह करऽ। प्रेम से समझ जेतौ तते तऽ बहसबाजी नहि होइतै। नहि, प्रेम से नहि समझै छै। प्रेम से समझ, प्रेम से समझ, प्रेम से। हमेशा कथी पिनकैत रहै छ? की पिनकैत रहै छ? ओनाहि तऽ हमर बीपी हाइए रहै से तऽ तोरो पता। हाँ तऽ बीपी हाई छै तऽ सभक जा बीपी डॉक्टर हाइए के रहै पास। छै, ठीक छै ने? जा डॉक्टर आ नहि बनेबै के हम पास। खेनाइ, देखै छी के तक छै। रे उएह मुँहे कहितै कि काम काज के लिए ने लेट भऽ गेलै। तोरा आँखि- बुढ़ौरा के तोरा भूरो पास पिलुआ आँखि फड़तै छला। बुढ़ौरा के, कहने नहि रहियै हम जे खेनाइ टहिया बनबै के, लए। टहिया के। टहिया के, टहिया के। केना हो जाइ छै, पूजा गाली कऽ दै कऽ, छियै। हाँ, पूजा कऽ कऽ। नहि बनायब, जाउ। हाय नारायण खाना हाँ, नहि नहि बनायब। नहि देबौ बता- बना कऽ। जाउ, खायल देखी, बड़ी- बड़ी- खायल हन रातिमे गिर खेबे जइहन, कर। गिर जइहन। बना के तऽ अहाँके बना भूत कऽ। देब। तोहर बाप कथी तू सिखाबै तोहर छह? तोहर बाप छै तैयो नहि।